प्रणाम, हम छी सुशीला मिश्रा। आइ हम बना रहल छी खीर आ ओ खीर बनबै छी हम, स्पेशल खीर बनबै छी। अहाँसभ शुरूसँ लास्ट तक ई वीडियोके देखैत रहियौ। आब एहि दूधके बर्तनमे निकालि दै छियै। आब एकरा हम गैसपर चढ़ा दै छियै। एकरा एखन औँटबै। एम्हर तात दूध औँटा रहल अछि, एम्हर ताबत हम चाउरके धो लै छी। आधा गिलास हम चाउर देलियै। आब एकरा धोबै छियै। एकरा दू पानिसँ धो लेब चाउरके, साफ भऽ जायत बढ़िआँसँ। आब ई दूध उधिया गेल, चाउर दै छियै। आब एकरा मिला देबै। मिला दै छियै एकरा बढ़िआँसँ। आब एकरा झाँपि दै छियै आ बीच बीचमे देखैत रहबै दूधके आ खीरके मिलबैत रहबै ढक्कन हटा कऽ। आब एहिमे ई आधा चाउर सिद्ध भऽ गेलै। एखन पूरा सिद्ध नहि भेलैए, आधा भेलैए सिद्ध। ई हम मसाला सब काटि कऽ रखने छी। एहिमे अहाँके ई छहरा छै काटल, ई नारियल छै काटल, ई किशमिश, इलायची छै। तऽ आब एहि मसाला सबके धऽ दै छियै एखने, जेकि इहो सिद्ध भऽ जेतै। एखन मिला देलियै। एहिके झाँपि दियौ आ बीचमे देखैत रहबै। ताबे हम इमहर इलायचीके मेहीके पीस दै छियै इलायचीके। आब खीर रुख भऽ गेलै, बनि गेलैए। तब धीरे धीरे रुख भऽ गेलै खीर। एकरा बढ़िआँसँ मिला देलियै। आब सिद्ध भऽ गेल छै। एहिमे हम चीनी दै छियै। हम तऽ अन्जादे चीनी दऽ दै छियै आ अहाँसभ जे बनायब तऽ एहिमे हम 1 लीटर दूध देलियै, आधा गिलास चाउर देलियै आ आधा गिलाससँ किछु कमे चीनी दऽ देबै। एकरा बढ़िआँसँ मिला देबै। आब इलायची धऽ दै छियै। ई आब बनि गेलै। नहि जे खोआ सनके लगै छै, तेँ एकरा हम खोआवला खीर कहै छियै। के पानिमे एको बून्द नहि देलियै, तऽ ई भऽ गेलै खोआवला खीर। आब ई बनि गेलै, उतारै छियै। आब एकरा उतारबै। आब एकरा हम परसै छियै। एहिमे खीर निकाललियै। आब एहिमे हम आम कटै छियै। एखन आमके सीजन छै, तऽ अहाँके ई आम अहाँ किछोसँ नहि खा सकै छी। तऽ हम खीरमे आमके कटलियै, एहिमे खेबै। ई वीडियो देखऽ लेल बहुत बहुत धन्यवाद।